पप्पा, पेपर पढ़ि रहल छी? की छै न्यूजमे आइ? बेटा, बड़ा सैड न्यूज छै। की? जे 5 मिनट की 2 मिनट लेट पहुँचले एकटा विद्यार्थी रहे, लड़की, ओकरा अपियर नहि हुअ देलकै, ओ सुसाइड कऽ लेलकै। हँ, पप्पा, ई हमहूँ सुनने छियै। बहुत दुख के 10 बात। 10-12 वर्ष तऽ हम असिस्टेंट कंट्रोलर ऑफ एग्जामिनेशन रही टीएनबी कॉलेजमे आ ओहिमे हम कहै छियौ जे पुरनका जतेक एडमिट कार्ड छै विश्वविद्यालय के आ पुरनका कॉपी निकालऽ, ओहि पर स्पष्ट लिखल छै, एडमिट कार्ड पर आधा घंटा और कॉपी पर 40 मिनट। ई लिखल रहै छै? जे विलम्ब से आबि सकैए, अपियर अहाँके हुअ देबऽ पड़त। तहन किया नहि आबऽ दै छै? गवर्नमेंट की नियम? गवर्नमेंट गवर्नमेंट नव नियम चेंज कऽ लेने होइ छै, हम नहि कहि सकै छियौ, लेकिन हम यूनिवर्सिटीमे देखने छियै ई चीज। और केंद्राधीक्षक के स्वविवेक पर छै जो एक घंटा तक अपियर करा सकै छै, कारण एक घंटा से पहिने क्वेश्चन बाहर नहि जेतै, केकरो निकलल नहि दै छै। तऽ केंद्राधीक्षक के ओतेक 20 मिनट के पावर केंद्राधीक्षक के स्वविवेक पर रहै। लेट से अहाँ एलै, ओकरा अहाँ अपियर नहि हो देलियै, ओ जिंदगी ओकर चलि गेलै। ओहि माय बाप पर की गुजरैत हेतै? सही ई बात। कोन नियम छै? ककरो बच्चा चलि गेलै। अथी कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन ले ई नियम ठीक छै, लेकिन ई ट्रेडिशनल एग्जामिनेशन ले ई नियम केना भेलै? अगर ई नियम रहितै तऽ सुनै छी जे गोरखनाथ, जे इंग्लैंडमे ई पढ़ैत रहथि, इकोनॉमिक्स के परीक्षा दैत रहथि, ओ लेट गेला। अंग्रेज सब लिखैत रहै, कहलखिन, "लिखऽ सर, लिखऽ सर।" फर्स्ट अंग्रेजबे नु करू या देबा से चून नोचि कऽ, खैनी चुना कऽ खा कऽ आ तहन देला, फर्स्ट केला। बाह रे गोरखनाथ! लेकिन तैयो गवर्नमेंट नहि सोचि रहल छै। आ किएक नहि गवर्नमेंट एहि पर सोचि रहल छै? केकरो बच्चा चलि गेलै हे ने। हँ, सही बात छै, ककरो घर के बच्चा चलि गेल छै। बहुत दुख के भेलै बात आइ है। अखबार पढ़ि कऽ।